आ कनि क्यूट बनि कऽ सबके नहि आइ दिखा देलियै अहाँ। आइ अहाँ क्यूट बनि कऽ नहि दिखा देलियै। क्यूट बनि कऽ दिखा दियौ तऽ सबके। मूड ऑफ अछि? की भऽ गेल? हम तऽ घुमा कऽ ला देलहुँ, तखन की भऽ गेल? सबके क्यूट बनि कऽ दिखा दियौ तऽ। हँ हँ, अरे बाप रे बाप। एक बार फेरो क्यूट बनि कऽ दिखा दियौ, एक बेर फेरो, बस एक बेर फेरो क्यूट बनि कऽ दिखा दियौ। दुर्बा गुड भोर, भोरके शुरुआत भऽ चुकल अछि। स्वागत अछि अहाँ सबके आजुक ब्लॉगमे। आओर बताउ तऽ एखन जा रहल छी, प्रवीण भी आबि रहल छथिन तऽ हुनका लाबऽके लेल आइ फेरो समिया ढलान एखन जा रहल छी। समिया ढलान जायब, हुनका लऽ कऽ आयब, ओकर बाद फेरो मार्केट वार्केट निकलऽके प्लानिंग रहतै। आइसँ F R C O T F सब चीज कम्पनीके बढ़ि गेलै हँ, नया नया प्लान छै, तऽ कनि देखै छियै जे टी एम डाउनलोड हेतै ओकर बाद। तऽ एखन तऽ फिलहाल निकलि रहल छी समिया ढलान। विपिन भैया वेट कऽ रहल छथिन, तऽ पहले आब निकलै छै तऽ ओ खौंझा जेथिन। Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly, I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying everything. See you in the next life, have to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me? I just feel weight pushing on my chest and it squeezed till I suffocate. Better change my mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days. I could walk, see, hear, I should celebrate. Think I could change my mind, maybe elevate. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in the better days. I'm kinda stuck between a rock and a hard place. Do I work hard or live at my pace? You're only young once, yeah, that's all great, but I also want a future where I'm okay. Living life is doing lots of cocaine. Wait, no, it's living with no shame. Wait, no, it's sleeping in on Sundays. I guess it's different for each of us and that's okay. Well, I just wanna be happy. How to get there? Glad that you asked me. I think it's different for everyone. Some of us need work. तऽ फाइनली समिया ढलान पहुँच चुकल छी आ भोरे भोरे कोल्ड ड्रिंक्स के लुत्फ उठा रहल छी। साथ में देखियौ तऽ प्रवीण भैया से इधर प्रवीण भैया पहुँच चुकल छथिन। एहिमे आलोक भैया, बदरा छै बदरा, आ इधर देखियौ प्रवीण भैया के छोट भ्राता श्री मिस्टर विपिन कुमार मंडल, जेकि भावी दूल्हा छथिन, ठीक छै, समाजक दूल्हा बनऽवला छथिन। तब बस प्रवीण भैया के लऽ कऽ बस एतऽसँ निकलब घरके लेल। पहिले तऽ कोल्ड ड्रिंक्स के मजा लेबऽ दिअ, धीरे धीरे सिप मारि मारि कऽ आरामसँ कोल्ड ड्रिंक के मजा लऽ रहल छी। ये छै अहाँके समिया ढलान। समिया ढलान एहिसँ पहिलो आयल छलहुँ प्रवीण भैयाके लेबऽके लेल डुगडुगिया से। हमरा ख्याल से 31 मई नहि 1 मई के बियाह छलै ओकर शिल्पीके, तऽ ओहिसँ एक दिन पहिले हमरा ख्याल 30 अप्रैलके आयल छलहुँ। चलू पर निकलै छी घर। फाइनली प्रवीण भैयाके हुनकर घर पर छथि, आबि गेलहुँ हँ अपन घर। अब जायब फटाफट फ्रेश हैब और अपन मार्केट के लेल निकलब। तो चलू फिर जाइ छी फ्रेश होबे। फाइनली अब हमहूँ रेडी वेडी भऽ गेलहुँ हँ, एकदम फर्स्ट क्लास मार्केट निकलैके लेल। देखियौ काला काला चश्मा, जैसे काला चश्मा जैसे दाही गुड़ी चश्मा, गले चहल पे। बन्दा तऽ स्मार्ट छै, एकटा आओर बियाह चाहबै तऽ भऽ जेतै, हमरा लागि रहल अछि। अहाँ सब की कहै छी, कऽ लिअ? एगो मिल गई ना वही काफी है। 75 गो आके से बेवकूफ बना। सुन लेलिए? हाँ? ए क्या कर ली, क्या कर ली है? आ देखियौ ई केना ससरै छै, देखै छियै ससरि ससरि कऽ कतऽ आबि गेलै। देखै छियै आर्मी मैन बनि रहल छै। बाप रे, छी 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 छी, घिना लेलकै पूरा। पति पति कहलकै घिना लीले, क्या चीज कहते? बाप रे बाप। पूरा घिना लेलखिन। नहि दिखायब अहाँ सबके, दिखायब तऽ पूरा घिना जायब अहाँ सब। बाप रे, पूरा घिना लेलखिन। पर लैट्रिन कऽ कऽ पर चलि रहल छथिन। तऽ हमहूँ अब मार्केट निकलै छी। प्लान वगैरह सब जे चेंजिंग भेलै, कनि डिस्ट्रीब्यूटर सबके साथ एक बार मिलकऽ बात कऽ कऽ केना की आगेके प्लानिंग हेतै। ओना कोका डिस्कशन अखन तक नहि भेलै, तऽ जी टी एम हेतै, कोका डिस्कशन हेतै, ओकर बादे किछु आओर। तऽ अखन तऽ फिलहाल मार्केटके लेल प्रस्थान करै छी। जय श्री राम। चलू फिर, बाय बाय। फाइनली मार्केट से घुमि घामि कऽ घर पहुँच चुकल छी। अखन जस्ट घर एलहुँ हँ। एकरा देख कऽ हँसा जाइए। और घर एलहुँ हँ तऽ पप्पा के किछु किछु सामान लाबऽके छलै चौक पर से, तऽ दुर्गा बेटी हमरा देखते देरी कानऽ लगलखिन, तऽ हुनका फेर गोदमे लऽ कऽ आ चौक पर गेलहुँ हँ। तऽ मुकुन्द भाई मिल गेलखिन, तऽ मुकुन्द भाईके कहलहुँ चलू हमरा चौक तक लऽ चलू। तऽ मुकुन्द भाईके गाड़ी पर बैस कऽ दुर्गा बेटीके बैसा कऽ चौक तक से घुमा कऽ लऽ एलियनि हँ। पूरा चौक घुमि लेलखिन दुर्गा बेटा आ खुश छथिन। चौक घुमला पे ओ ओ कऽ रहल छथिन, देखै छियै। और एज सच बताउ तऽ आइ मार्केटमे कोइ ओहन ज्यादा काज नहि छलए, मतलब काज नहि छलै इन the sense ई कि अखन तक हमर सबके कोका डिस्कशन नहि भेल छलै, जी टी एम नहि डिस्कशन नहि भेल छलै, तऽ जाहि चक्करमे अखन तक आइ कोनो ओहन काज नहि छलए। तऽ दूटा साइट विजिट केलहुँ हँ, जेकि अरेरेमे छलै। ओकर बाद अहाँके अरेर पॉइंटपर डिस्ट्रीब्यूटर पॉइंटपर बैसि कऽ आमोदजीके ओतऽ दिन भरि मूवी देखलहुँ हँ। एहिके अलावा आओर कोइ काज नहि छलै, लेकिन दिन भरि छलहुँ मार्केटेमे आ दिन भरि बैसि कऽ मूवी देखलहुँ हँ। आओर मूवी तूवी देखलाके बाद जखन खतम भऽ गेल अछि मूवी, तऽ रेड कैंटीनमे किछु किछु सामान लेबऽके छलै, ओतऽ कैंटीनमे सामान लेलहुँ हँ आओर ओकर बाद डायरेक्ट घर आबि गेलहुँ हँ। आर एखन दुर्गा बुझि हँ, अहाँ की देख रहल छी एना? अरे तऽ मार्केटमे तऽ रहऽके छलै ने, तऽ मार्केट निकलै छलै तऽ मार्केटमे तऽ रहऽके छलै ने। एहन थोड़े छै कि मार्केटमे छलियै तऽ नहि किछु नहि देखऽके छलियै, मार्केटमे नहि छलियै। आ दुर्गा बेटी, मम्मीके अहाँके बुझाइत रहैए कि मार्केटमे रहै छै तऽ मूविए देखैत रहै छै, कोनो काज ताज थोड़े करै छथिन। आ दुर्गा, कोनो काज थोड़े करै छथिन पप्पा अहाँके, कोनो काज करै छथिन? बस मूविए देखै छथिन। ए दुर्गा, देखै छियै दुर्गा बेटीके पूरा खिलौना एना पसरल छै आ कोनो खिलौनासँ नहि खेलतै। एकरा पैर छुबऽमे, पायल छुबऽमे, एहिमे मोन लागैत रहै छै। की कऽ रहल छी? की कऽ रहल छियै? की कऽ रहल छी अहाँ? की देख रहल छी? बिछिया ले। अच्छा, बिछिया, बिछिया पहिनबै? बिछिया पहिनबै? आ कनि क्यूट बनि कऽ सबके नहि आइ दिखा देलियै अहाँ? आइ अहाँ क्यूट बनि कऽ नहि दिखा देलियै। क्यूट बनि कऽ दिखा दियौ तऽ सबके। मूड ऑफ अछि? की भऽ गेल? हम तऽ घुमा कऽ ला देलहुँ, तखन की भऽ गेल? सबके क्यूट बनि कऽ दिखा दियौ तऽ। हँ हँ, अरे बाप रे बाप। एक बार फेरो क्यूट बनि कऽ दिखा दियौ, एक बेर फेरो, बस एक बेर फेरो क्यूट बनि कऽ दिखा दियौ। दुर्गा, मूड ऑफ भऽ गेल अछि? हमरासँ गुस्सा छी? सब चीज खायवला थोड़े होइ छै, गन्दा छै। कि तो बदमाश भऽ गेलियै अहाँ? बदमाश भऽ गेलियै अहाँ? गन्दा छै। इनका लागैत रहै छै कि सब चीज खायवला छै। कोनो दुनियाके कोनो एहन चीजे नहि बनल छै जेकि खाइ नहि, खायल नहि जाइ छै। सब चीज बस देखते देखते हूँ, कोन चीज हूँ, सब चीज खायवला होइ छै। देखिए, जो सब शैम्पू कलबे तू बदमाशी, हमरा मारबी तऽ, हमरा मारबी तऽ, हाँ, हमला मारै छै। गुस्सा भेला पे हमलो मारऽ लागै छै। हाँ गे। जो सब शैम्पू से बाल झड़ता है, वो सब 580 ml 400 में। देलिए हम एक थप्पड़ देलिए, लगेलिए, मारो, अरे मारो ले, अरे मारो ले। अहाँके मारब हम? नहि, अहीँके मारब हम। एक गुस्सा एकरा जे आबै छै। पाँव पाँव तऽ दाँत तऽ छौ नहि, पाँव पाँव करै छै। हँ, दाँत तऽ छौ नहि, दाँत टुट्टी सब दाँत लऽ कऽ चलि गेलौ तोहर। मालो। हाँ, बदमाश भऽ गेलियै। अरे बदमाश भऽ आबिते देरी एना कनलकै यऽ, एना कनलकै यऽ, एकदम पूरा नोर तोर सब चीज चुबऽ लगलै। हँ, नोर तोर सब चीज चुबऽ लगलै के बाप रे की भऽ गेल। चल घुमि कऽ आबै छी। तऽ घुमि कऽ एलैए तखन शान्त छै। पप्पू, पप्पा, पप्पा, पप्पा। चलू फेर हमहूँ जाइ छी, आब फ्रेश त्रेश होइ छी, कनि ई सब खोलै छी। एकरा देख कऽ हँसाइत रहैए। ड्रेस व्रेस खोलै छी। ठीक छै, जाइ छथिन पप्पा, अंगा तंगा खोलि लेथिन। जाइ छी अंगा खोल। बाय बाय। तऽ चलू फेर अखनके लेल बाय बाय। जाइ छी फटाफट फ्रेश भऽ जाइ छी, कियाकि दिन भरि कोनो नहि काज कऽ कऽ थाकि गेलहुँ हँ। तऽ दुर्गा बेटी खानामे ड्रामा कऽ रहल छलखिन। ठीक छै, फिर भी हुनका जेना तेना कऽ कऽ 5 चम्मच 4 चम्मच खियाल गेलै ने। ठीक छै, खाना ताना ओ खा कऽ अभी दादी माँके पास छथिन, दादी माँके साथ खेल रहल छथिन आ हमहूँ सब बैसि चुकल छी खाना खायके लेल। आर एगो चीज आइ यूनिक बात बताउ, आइ हम अपन केश अपने छिललहुँ हँ। कनी काल पहिले सोचलहुँ, एनाही दिमागमे ख्याल आयल कि बार बार भाइ सलूनमे जाइ छी, बार बार 100 रुपैआ देबऽ पड़ैए। हरेक सप्ते सप्ते हमरा 100 रुपैआ खर्चा, मतलब महीनाके 400 रुपैआ बस बाल छिलाबऽमे खर्च भऽ जाइ छै। हम कहलियै भाय एहिसँ अच्छा अछि कि अपनेसँ छील लिअ। तऽ बस ट्राइ केलहुँ आइ, आइ बस ट्राइ केलहुँ। तऽ घरमे छै, पप्पा यूज करै छथिन जिलेटके मार्क 3 यूज करै छथिन, तऽ जिलेट मार्क 3 लेलहुँ, पप्पासँ मङ्गलहुँ हँ। ओकर बाद मस्त बाथरूममे गेलहुँ, हल्का सा जिलेटके फोम यूज केलहुँ, एकदम हल्का लाइट फोम यूज केलहुँ। लाइट फोम डालिके हल्का मिक्स कऽ देलहुँ। फेर 5 मिनट बाद लागल कि हल्का हल्का बाल फोम यूज केलाके बाद हल्का हल्का ओ सिकुड़ऽ लागै छै। आ मस्त धीरे धीरे आरामसँ पूरा 10 मिनट लागल अछि आओर एकदम सफाचट भऽ गेलैए। मतलब जे सलूनमे छिलबाबै छी ओहिसँ बेहतर। सलूनमे छिलबेलाके बावजूदो खुरदुरा बुझाइत रहै छै, एकदम खुरदुरा नहि, एकदम प्लेन बुझा रहल छै। मतलब ओहिसँ बढ़िआँ अपनेसँ छिल लेलहुँ। तऽ आब इएह करब, हरेक संडे संडे 10 मिनट 15 मिनट अपने टाइम लागत, लेकिन अपनेसँ कऽ लेल करब तऽ 100 रुपैआ तऽ कमसँ कम बचत हैत। भाइ मिडिल क्लास फैमिलीसँ छी, 100 100 रुपैआ जोड़ि कऽ बून्द बून्दसँ घड़ा भरै छै वला बात छै। ठीक छै, तऽ बस इएह छलै। आओर खाना खाके बैसलहुँ हँ। खानामे अछि मस्त चावल अछि, दालि अछि, आलू चोखा, मतलब हमर फेवरेट चीज जे भी अछि। ठीक छै, चावल दालि आलू चोखा परोड़के भुजिया एकदम पूरा सलाद उलाद हमर फेवरेट चीज अछि। गृहमंत्री साथमे छथिन, खाना खाय लेल बैसलखिन हँ। तऽ चलू फेर खानाके हमहूँ सब लुत्फ लै छी। अहूँ सब जाके खाना पीना खा लिअ, भूख लागल है तऽ अहूँ सबके। राति भऽ गेलै, काफी टाइम काफी भऽ गेलै। अलेक्सा टाइम समय रात के 10:02 है। 10:02 भऽ रहल छै। तऽ चलू फेर अहूँ सब। हँ, दिन नीके गुजरल अछि, पूरा ई मूवी देख कऽ दिन गुजारलहुँ हँ। तऽ चलू फेर अहूँ सब खाना पीना खाउ, हमहूँ जाइ छी खाना खायके लेल। तऽ चलू फेर हमहूँ अब खाना पीना खा लेलहुँ हँ। बहुत टेस्टी खाना छलै। खाना बनाबे वाली की जय, मतलब माता राम की जय। और माता राम बनेने छलखिन हँ या अहाँ? दुनू मिल के बना। अच्छा, दुनू मिल के बने छलखिन। हम देखलहुँ कि माता राम एलहुँ तऽ ओ दालि तालि छुकि छाकि रहल छै, हमरा लागल आइ माता राम बनेलखिन हँ खाना। ठीक छै, तऽ दुनू मिल के बनेलखिन, दुनू के जय। गृहमंत्री आ माता राम दुनू मुँह बना लेने छलै, दुनू मिल के बनेलहुँ हँ। आप बौआ को रखे। तऽ तू नहि ने बनेली खाना, तू बौआ के रखने छली तऽ मम्मी बनेलकै हँ खाना। हम बनाने वाले थे लेकिन मम्मी हाँ, बोली तब भऽ गेलै। थी, तऽ आइ माता राम की बौआ जय। के रखियो, हम तब हम मम्मी के साड़ी पे फल लेते। हाँ, तो ठीक है, मम्मी के साड़ी में फल लगा वाली के अलग से जय आ माता राम खाना बनाने वाली के अलग से जय। ठीक छै, तऽ जाइ छी आब हम फटाफट ब्लॉग एडिट करब। ब्लॉग एडिट केलाके बाद अपलोड करब, अपलोड करब ओकर बाद सुतब। ओना तऽ सच कहू तऽ चावल खेलाके बाद आसकत भऽ जाइए, मन मन करैए सुति जाउ। सबके दवाइ खाइमे, दवाइ खाइमे ककरो नहि नीक लागै छै। मन करै सुति जाउ, लेकिन फिर भी हम जाइ छी ब्लॉग वगैरह एडिट कऽ कऽ अपलोड कऽ कऽ ओकर बादे सुतब। आओर देखियौ तऽ कते नीक लागि रहल छै, अपन टकला अपने नीक देखऽमे नीक लागि रहल छै। मेहनतके फल छै भाइ, मेहनत का फ्लावर है। देखिए पूरा आगे पीछे पूरा सफा झट कर, ऊपरो देखियौ पूरा एकदम क्लीन कऽ लेलहुँ अपने से। अब बहुत नीक ढंग से भऽ गेल क्लीन। तऽ चलू फेर एतबे पाइके ब्लॉगके पूर्ण विराम दै छी। जे सब नया छी ओ सब सब्सक्राइब करू चैनलके। अगर पूरा देखलहुँ आओर एतऽ तक देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ चैनलके, लाइक कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ मोटिवेशनके लेल। बाद बाकी देखल जेतै, अहाँ सब साथ देबै तऽ ग्रो करबे करबै। तऽ चलू फेर गुड नाइट अहाँ सब गोटाके। महादेव अहाँ सब पर कृपा बनि रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।